जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने सबके स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। जेना जेना 22 जनवरी के समय नजदीक आबि रहल छै, वातावरण में एकटा अद्भुत नाम, एकटा अद्भुत चमत्कार, या कही जे पूरा वातावरण राम नाम से सुगंधित भऽ रहल अछि। और ई ओ दिन छै जे दिन के मिथिला के पाहुन सैकड़ों वर्षक प्रतीक्षा के बाद टेंट से निकलि कऽ अपन स्थान पर, अर्थात अपना घर में जेता। करीब 500 बरखसँ बेसी के नमहर ई प्रतीक्षा और ओहि प्रतीक्षा के बाद लगभग लगभग 150 साल के, या कही जे करीब 135 सँ 150 साल के न्यायालय के लड़ाई या कोर्ट कचहरी के लड़ाई, और ओहि कोर्ट कचहरी के लड़ाई के बाद पुनः जे छै से ई बात सिद्ध भेनाइ जे अयोध्या रामेके छलनि और राम अयोध्येके छलाह। एहि तमाम तरहक चीजके बाद जे छै से राम जँ अयोध्या तऽ फेर बिना मिथिलाके राम मर्यादा पुरुषोत्तम नहि। तैँ हुनकर गाँव और हुनकर सासुर दुनू जगह जे छै, अर्थात अवध आ मिथिला, अयोध्या आ मिथिला दुनू जगह जे छै से एके सन उत्सव हमरा सबके देखना जा रहल अइ। तैयारी जोर शोर पर छै, अंतिम चरणमे चलि रहल छै। पूरा दुनियामे जे सनातनके अलख जगेनिहार सब छथि या सनातनी सब छथि या सनातनके धर्मावलम्बी सब छथि, हुनका लोकनिक हृदयमे राम नामक जे दीप जरि रहल छै, ओकर जे लौ छै, ओकर जे इजोत छै, ओ देखते बनैत छै। हालाँकि हम तऽ एखन राजनगरके राज परिसरसँ ई रिपोर्टिंग कऽ रहल छी, मुदा एहने किछु नक्काशी जे छै से रामो मन्दिरके होइत हेतै, कारण जखन महाराज धीराज लक्ष्मीश्वर सिंहके द्वारा एहन तरहक कलाकृत जे छै या एहन एहन तरहक मन्दिर मिथिलामे बनायल गेलै, तऽ ओहने सन किछु दृश्य जे छै अन्दरसँ जे राम मन्दिरके, रामललाके गर्भगृहसँ जे किछु दृश्य हमरा सबके भेटैत अछि, ओ एहने पवित्रतम, एहने आह्लादकारी दृश्य हमरा सबके भेटैत अछि। सासुरसँ कोनो आदमीके जे जुड़ाव छै, ओ जुड़ाव कखनो खतम नहि भऽ सकैए। आओर इएह कारण छै जे जखन रामलला 22 तारीखके अपना घरमे, अपना मन्दिरमे, अपना निवास स्थानमे हुनकर बाल स्वरूपके, हुनकर स्वरूपके प्राण प्रतिष्ठा कऽ प्रतिस्थापित कयल जेतनि, तखन जे दुल्लह रूपधारी जे मिथिलाके सरकार छथिन, जे मिथिलाके जमाय छथिन, तऽ जँ सौंसेसँ सबकिछु आबि रहल छै तऽ फेर सासुर केना पाछाँ रहि सकैए? सासुरसँ परम्परागत जे मिथिलाक पाग छै, पाग डोपटा पाहुनके लेल जा रहल छनि, पान मखान पाहुनके लेल जा रहल छनि। आओर एतबे नहि, महावीर मन्दिर पाहुनके लेल 4 किलोसँ बेसी वजनके सोनाके धनुष बाण सेहो ओहिठामसँ पठा रहल छथिन। कतेक आह्लादकारी दृश्य भऽ सकै छै जे क्षणके प्रतीक्षार्थ नहि जानि कतेक ऋषि मुनि, कतेक महात्मा, कतेक संत जे छै से अपन जीवन न्योछावर कऽ देलथि। हमरा सब ओहि समयके, ओहि दिनके, आब जेना जेना ओ दिन स्नेह स्नेह निकट आबि रहल छै, नजदीक आबि रहल छै, हमरा सब आओर आह्लादित भऽ रहल छी। आओर हम एहि बातके कतेको बेर कहलहुँ हेँ जे जे केओ गोटा चाहे प्रत्यक्ष वा परोक्ष, चाहे कोनो भी माध्यमसँ ओहि क्षणक साक्षी बनैत छथि, गवाह बनैत छथि, तऽ ई अपना जीवन कालके सबसँ जे पुण्यवला कोनो काज हेतै, ताहिमे सँ एकटा काज हेतै जे जखन रामलला, जखन मिथिलाके जमाय, जखन हमरा सभक सरकार ओहि मन्दिरमे विराजमान हेतथि। नहि जानि कतेको साधु संत, नहि जानि कतेको कारसेवक आओर नहि जानि कतेक राम नाम धर्मावलम्बी सीताराम सीताराम लिखैत लिखैत अपन सम्पूर्ण शरीर जे छै, अपन हड्डी तक गला देलनि, मुदा हुनका सबके सदेह ई दृश्य देखबाक अवसर भगवती या सीताराम नहि प्रदान केलखिन। मुदा ई हुनके लोकनिक पुण्य मात्र थिक जे हमरा सब एहि दिनके, एहि तिथिके गवाह बनब। आओर 22 जनवरी 2024 के बाद एहि देशमे एहि सनातनके जे ई एकटा नमहर संस्कृतिके जे अविरल धार बहि रहल छै, ताहिमे जे स्वरूप छै राम नामक, जे ओ मन्दिरके स्वरूप, रामललाके भव्य अयोध्या मन्दिरके स्वरूप जखन निकलि कऽ लोकक सम्मुख औतै, लोकक सोझाँ औतै, तऽ पूरा दुनिया जे छै से सीताराममय भऽ जेतै। मिथिलासँ पाहुनके जे भार जा रहल छनि, ओ भार अद्वितीय छै, जे भारमे पान मखान, पाग डोपटा, धनुष बाण, तऽ कहि सकै छी जे पूरा सनातन जे छै, सनातन संस्कृति, तकरा सुगन्धित करबाक, तकरा हमरा सबके ताहिपर गौरवान्वित करबाक एकटा समय निकट छै। आओर ओहिमे हमरा सब तऽ आओर बेसी गौरवान्वित छी, कारण जाधरि हमर सिया नहि रामके सङ्गे गेलखिन ताधरि ओ मर्यादा पुरुषोत्तम नहि भेलाह। कुल मिलाकऽ बात जे छै से अपना पाहुनके छनि, तऽ सासुरसँ लऽ कऽ नैहर धरि जानकीके जतेक अनुयायी छथिन, सीतारामके जतेक अनुयायी छथि, हुनका सभमे एहि दिनके देखबाक जे पिपासा, जे लिलासा, जे अभिलाषा छल, तकर पूर्ति हुअ जा रहल अछि। आओर हम एक बेर पुनः एहि बातके कहि रहल छी जे जतेक मानव मात्र, चाहे कतहु रहनिहार होथि, केओ गोटे होथि, एहिके प्रतीक्षा जँ मानव मात्रके तऽ सिर्फ मानव मात्रके नहि, एहि सृष्टिमे जतेक चीजमे जीवन भऽ सकैए, चाहे ओ गाछ वृक्ष होइ, चाहे कीड़ा मकोड़ा होइ, चाहे फतिङ्गा होइ, चाहे मनुख होइ, सबमे एहि दिनके प्रतीक्षा जरूर रहल हेतै। सिर्फ जीवनवला चीजके किए, ओ बेजान पाथर, जाहि पाथरमे कोनो जान नहि होइ, लेकिन ओहि पाथरपर राम मात्र लिख देलासँ जे ओ पानिमे ओकर जे स्वरूप छै से रामके स्वरूपमे बदलि जाय, अर्थात जे ओकर भार छै ओ भार जखन पानिपर आबिकऽ ओ हेलऽ लगै, तऽ आब जानि सकै छियै जे एहि नामके कतेक पैघ जे छै से महत्व छै। तऽ प्रतीक्षा हमरा सबके सुनै सुनै खतम भऽ रहल अइ। जानकीके नैहरसँ सासुर तक उत्सवक माहौल छनि, रामक अपना घरसँ सासुर धरि उत्सवक माहौल छनि। उत्सवक एहि बेलामे, एहि पावन बेलामे हमहूँ सब सहभागी बनी, चाहे सदेह होइ या कोनो भी दृष्टिए जँ एहि दृश्यके, अलौकिक दृश्यके, एहि अद्भुत दृश्यके हमरा सब नयनाभिराम करी, एकर दृष्टिपात करी, दृष्टिगोचर करी, तऽ हमरा लगैए जीवन धन्य धन्य कृतकृत हेतै। तऽ प्रतीक्षा करी हमरा सब 22 तारीखके। मुदा एहिसँ पूर्व एखनसँ लऽ कऽ आइसँ हमरा सब एकर शुभारम्भ केलहुँ हेँ, आओर जेना जेना दुल्लह सरकारके अपना गाँवमे या जानकीके सासुरमे जे किछु नया नया चीज भऽ रहल छै, तकरा समय दर समय ओहि समाचारके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ, अपने लोकनिक सम्मुख अबैत रहब। ताधरिके लेल जय सीताराम कहैत आ आगाँके लेल हमरा सब प्रतीक्षा करी। सहयोगी सरोज मिश्र आओर स्नेहा झाके संग Lalit Narayan Jha, Mithila mirror, Rajnagar, Madhubani. Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।